नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बेला में टेक्सटाइल जकाँ मोतीपुर फूड पार्क में प्रोसेसिंग यूनिटक लेल निवेशक सभक रुझान बढ़ऽ लागल अछि। खास कऽ लीची प्रोसेसिंग यूनिटक लेल दोसर राज्यक निवेशक लोकनि सब बिआइडाक अधिकारी सबसँ संपर्क कऽ रहला अछि। एहि लेल पटना बिआइडा अर्थात बिहार औद्योगिक क्षेत्र विकास प्राधिकरण दिससँ सोशल मीडियाक माध्यमे प्रचार प्रसार सेहो कयल जा रहल अछि। से बिआइडा दिससँ भेटल जानकारी अनुसार जल्दिए किछु निवेशक विजिट कऽ सकैत छथि, कारण उद्योग विभागक दिससँ सोशल मीडिया पर लीचीक लेल ब्रांडिंग कयल जा रहल अछि। एहिमे कहल जा रहल यऽ जे लीची प्रसंस्करण उद्योग एकटा बढ़ैत और गतिशील क्षेत्र अछि। एहिमे विकासक खूब संभावना छै। चूँकि लीची स्वादिष्ट आ पौष्टिक सेहो होइत अछि, तेँ एहिसँ जूस, जैम, जेली, गुदा आ डिब्बा बंद फल तैयार कयल जा सकैत अछि। एकरा विदेश सबमे सेहो निर्यात कयल जा सकैत अछि। से ऑनलाइन आवेदन में बियाडा दिससँ जमीनक संबंध में पूर्ण जानकारी देल गेल अछि। उद्योग विभागक अनुसार एरिया में नव यूनिट खोजलासँ क्षेत्रक विकास तऽ हेबे करतैक, संगे संगे एरियाक छोट छिन स्तर पर रोजगार सृजन होबाक संभावना सेहो छै। से लीचीसँ बनल जैम, जूस व जेलीक यूनिटक लेल निवेशक लोकनि के आमंत्रित कयल जा रहल अछि। एहिमे स्पष्ट कहल गेल छैक जे भारतक लीचीक राजधानी मुजफ्फरपुर अछि। एतय बियाडा दिससँ 150 एकड़ जमीन उपलब्ध अछि, जतय लोक अपन यूनिट स्थापित कऽ सकैत छथि। दोसर दिस निवेशक लोकनि के दरभंगा सँ फ्लाइट सेवाक संग संग बढ़िया रोड कनेक्टिविटी के बारे में सेहो जानकारी देल जा रहल अछि। जनतब दी जे मोतीपुर फूड पार्क में एखन धरि 20 एकड़ में फूड प्रोसेसिंग सँ जुड़ल यूनिट के जमीन आवंटित कयल गेल अछि। एहि संबंध में विस्तृत जानकारी दैत बियाडा कार्यकारी निदेशक रवि रंजन प्रसाद कहला जे मुर्गी दाना सँ लऽ कऽ अलग अलग प्रोसेसिंग सँ जुड़ल यूनिट अछि। फलक प्रोसेसिंग यूनिट लेल स्थानीय स्तरसँ लऽ कऽ बाहर धरिक लोग रुचि देखा रहला अछि। एरियाक संग परिवहन साधन सभक संबंध में निवेशक लोकनि जानकारी लऽ रहला अछि। ओ कहला जे फूड पार्क में इंफ्रास्ट्रक्चरक काज तेजी सँ बढ़ि रहल अछि, जकर मॉनिटरिंग उद्योग विभागक अपर मुख्य सचिव स्वयं कऽ रहला अछि। अपने लोकनि एकरा केना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में जरूर कही। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछाँ सँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।